कि हमसे रोटिया ना बेलाई चिंटू के पापा, कि नैहर चलि जेबै, कि हमसे चूल्ही ना लिपाई चिंटू के पापा, कि नैहर चलि जेबै, हमसे रोटिया ना बेलाई चिंटू के पापा, कि नैहर चलि कन्या। जेबै। हाँ माय। कहलहुँ खाना भेल नहि तऽ दऽ दैतियै रहए हमरा खाय लए जल्दी। माय, कनि खानामे टाइम लगतै अभी। टाइम लगतै? हाँ। देखियौ, किया एते लेट कऽ अहाँ उठै छियै कनिया? अहाँके तऽ कहलहुँ रहए जे सबेर सकाल उठबै आ हमरा कनि धूप पर जल्दी खाय लए दऽ देबै। माय, हम तऽ सवेरे उठलियै, सवेरे से काम कर रहल छी, लेकिन हुनका देखै छी एते सज सवर के तैयार भऽ गेलखिन। कतहु जाइ छथिन किया? ये कनिया, ई की बाजै छियै? लोक कतहु जैतै तभी लोक सजै सवरै छै। आँय, हमरा जे छै से सब दिनेसँ शौक छै जे सजू सरू। आइ लेकिन बढ़िआँसँ सजै छियै। कहलियै कि नया चेहरा बनेबै। नया चेहरा? हँ कनिया ये। हाँ माय। कहलहुँ कि से कनि नया चेहरा केना बनथिन? बनेबै ने। अहाँ आबू ने, रोटी छोड़ि कऽ कनि और हमरा घर में लोग कते मेकअप कऽ के रहतियै। देखियौ ये कनिया, की कहै छियै एहन बात बोलते? कहलहुँ कि हाँ, कहथिन ने। रोटी छोड़ि दियौ ने आ कनि मोबाइलमे जे हम देखलियै हन, ओहि बगल वालीके मोबाइलमे से एना कऽ ई जे छै से एना कऽ बनायल छलै बब कट। कनि हमरा बब कट बना दियौ ने। हाँ, हमर इएह काम रहै, रोटी बेलनाइ छोड़ि कऽ हम जे उएह बब कट फब कट बनबै लागि। उमर के कनिको लाज लिहाज छै? अते उमर भऽ गेलै, बेटा पुतोह वाली भेलै आ चाहे बब कट फब कट बनबै के लागि लोग शौक में चूरम चूर भऽ गेलै। बुढ़िया कहीं कहीं तोन ऊपर से हमरो दिमाग खराब कर देला। बब कट बना दै छियै। जो बीच बजरिया तूने मेरा पकड़ी बहिया, मैं सबके बोल दूंगी, जब रात में ना जागे तब तो आई हो सैया, मैं खिड़की खोल दूंगी। खिड़की खोल दूंगी। कनिको लाशरा में बुढ़िया के खिड़की खोल रहलै बुढ़ारी में। भोजपुरी फिल्म में जे देखने रहिए, एना को बब कट बनेने रहे आ ई एना के जे लगले। अच्छा, कनिया के कहै छै, कनिया तऽ ई सब नया डिजाइन बब कट बना देते। कनिया ये, रोटी बनेना छोड़ू ने, उठू उठू ने। छोड़ छोड़ हमरा। आउ ने। एगोटा काम काज नहि करै छै, नहि करऽ दै छै। देखियौ कनिया, अहाँके हम साउस लागब ने? साउस लागब ने। तब हमर बात ने हमर कनि हमरा बब कट बना सुति दिअ के ने। जखन से उठल छी हम परेशान छी, काम काज में, खाना पीना में। ई हिनकरा तऽ खाली शौक श्रृंगार के पड़ल छै। तखन से 20 बार लिपस्टिक पोति लेला, 20 बार पाउडर पोति लेला। ये कनिया, अहाँ केना बाजै छियै ये? केना बाजै छै? बनबे हिनका किनको लाज लिहाज छै कि नहि छै उमर के? देखियौ आ ये बूढ़ भऽ कनिया, गेलखिन, अभी तक लिपस्टिक पोत कहलहुँ कि ओ देखने रहियै सीरियल सासू कभी बहू थी? देखलियै रहए ने? तऽ अतऽ साउस पुतोह बनि गेल छै आ पुतोह बनि गेल छै बुढ़िया। देखियौ कनिया, हमहूँ अपना जमानामे सबटा घरके काम काज करियै, सजे सबरे के तऽ कखनो टाइमे नहि होइ छै। आब अहाँ पुतहु एलियै हन तऽ अभी ने हमर समय छै सजे सबरे के, सिंगार पेटार करैके। अहाँ जे छै से सबटा काम ज्यादा करियै। कहानी मत सुनाबौ तो ठीक ठीक छै ना? देखियौ ये कनिया, उठू ने अहाँ। छोड़ू छोड़ू, आ लो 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 लो, हमर पुतहु छियै। ज्यादा पुलिस नहि देथिन, पड़ोसी दै छनि। कनिया ये, हाथ बटा देम हम, एगो रोटी हमहूँ बना देब। केना एकटा राखै? खरिया तऽ सब ओतऽ तऽ करबे नहि करै छथि। हमर पुतहु छियै, लू लू लू। छोड़ो हमरा, छोड़, दिमाग खराब है इनका। तेरे लाज लाज नहीं है? देखियौ। ओतऽ भोर से परेशान छै हम, खाना बना रहल छी, एकरा बाप के पड़ल छै। बाप वाली कहीं के, छोड़। देख आँय, केना चमकि कऽ चलि गेलै। कहलियै ये कनियाके नीक डिजाइन बना दिअ आ से भागि गेलै। हमरा बुझाइ पड़ैया हमर शक सिंगार देख कऽ जरै छै। गे, हमरा पैसा रहतै तऽ कोन अथी छै, जयबै ब्यूटी पार्लर आ नीक नीक डिजाइन जे छै से बना कऽ हम ओतहिसँ चलि एबै। एँ, के पूछै छै? अच्छा, लबकी लबकी जे कनिया सब आबै छै आ ओ केना खाना बनबै छै, तेना आइ हम बनबै छी। एतेक घोघ तानि लेलक आ रोटी बेलैत रहल, भात बना लेलक, तरकारी बना लेलक, दालि बना। तऽ आइ ओनाही हमहूँ जे छै से लबकी कनिया नहाइत बनि कऽ रोटी बनबै छियै। आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके, आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके। हमरा सासुर में बड़ा मानदान होइया हमरा सासुर में बड़ा मानदान होइया मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल पान होइया हमरा सासुरे में बड़ा मानदान होइया कहाँ गेलू ये ये छी ये कहाँ गेलू ये देखा कोई तो अंगना में छेबे नहीं छै कहीं चित्रा के झटक में नहीं तो चलि गेलै गे दाइ गे दाइ ई तऽ मेहमान आबि गेलखिन आङन आब हम कोन उपाय करियै आँय अगर जे मेहमान हमरा देख लेथिन जे साउस एतेक शौक श्रृंगार कयने छै आ एते जे छै से भौं पिपनी बनेने छै तऽ की कहथिन आँय हम तऽ ब्यूटी पार्लरसँ जाकऽ सभटा हम बना कऽ चलि आयल छी आ अगर हमरा दूसि देथिन तऽ मोनमे हमरा तकलीफो भऽ जेतै आ लाज सेहो लागि जायत एहिसँ नीक करै छी जे हम घोघे तानि लै छी देखबे नहि करथिन हँ याद देखक हमरा सरोजनी के आय ई नौ हाथ के घग तानि के आ देखक चिन्ही ने केना बैसल है कन बाप रे बाप जेना लागे आइए बिदागरी भऽ गेलै बाप रे ये सरोजनी जी आज बहुत दिन पर अहाँ गौर पर भेटेलू हन आब हम कोन उपाय करियै मेहमान तऽ हमरा कसि कऽ पकड़ि लेलखिन आ ई बुझबे नहि करै छथिन जे सरोजनी हम नहि छी हम साउस लगबनि बाप रे ये अहाँके केना पता छल से आइ ई हम साड़ी पहिरने छलहुँ आँय हमरा बारेमे अहाँके पता छल की गैये बजबो नहि करै छियै की बात है कन घरवला फोन पर बात कहलक की आँय केना जे छै से अंतिका नहि तऽ बोलै छथिन अगर हम जानितियै रहए तऽ हम बेटीके हिनकासँ बियाहो नहि करितियै रहए एना कहूँ जमाएके छिच्छा भेलै जे साउसके भरि पर जाकऽ धऽ लेतै देखू तऽ अरे कोना नहि करबै ननद के बियाह तऽ आइ नहि काल्हि करिए पड़तै आइ अरे जे हम वोल्टेज है कौन 11,000 के वोल्टेज से हमरा कनिया में नहीं है ये सरोजनी जी अहाँ तो पूरा पूरी 11,000 के वोल्टेज है आ हमरा कनिया में ओकरा में तो 250 के वोल्टेज है हैं? एगो पंखो न धुक धुका के चले है गे माय गे माय ई बुढ़िया केकरासँ बतिया रहल ये अंगनामे तऽ कोइ नहि छै देखै छी कनि केकरासँ बतियाइ छै ई सजनी जी ये गे माय गे माय कने हसियौ न सजनी गुलाब छी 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 ई बुढ़िया के कनिको लाशरम छै कि नहि छै ई जमाई साथ एना करे है बेटा दाखिल जमाई है और तेकरा साथ ई किरदानी है के माय के माय एना डरबै त प्रेम अब की उपाय करू हम हैं की करिए हम एक काम पर चल जाइ छी बुढ़वा के कहै ला देखते यहाँ तो वो तो कुछ कहते ना तब देखै तो बुढ़िया के शौक श्रृंगार सबटा उतरे है देखैत रहू करैत रहू वहाँ श्रृंगार अन्हार लगैया अहाँ बिना हमर जिंदगी अन्हार लगैया बाप रे बा ई कलयुग में सबटा घोर मठा भऽ गेल छै कतऽ साउस है कतऽ जमाय है कतऽ पुतोह है कतऽ सरहोजनी है कनिको केकरो लाज विचार के ठेकान नहि छै की करियै हम नहि छी बुढ़वा के कहै छी तब ने बुढ़िया के देखियतै अब दिन होती न एक समाना बाबूजी हाँ कनिया सब दिन आकाशवाणी धरा के सुनैत रहथिन लेकिन घर में की भेलै से कथा छै अरे घर के छोड़ू ना अरे अखने समाचार में सुनलिए हन कि नेपाल जब पानी छोड़लकै है ना से दरभंगा में बाढ़ आवे वाला है हाँ, हाँ। दरभंगा में तो बाद में बाढ़ अथिन लेकिन घर में जब बाढ़ आबि गेलै ओकर की हाँ? घर में बाढ़ आबि गेलै आइए बा कनिया तऽ ई बात पहिले किया नहि कहली अहाँ, आइए बा गहूम देखियौ बाहरे में पड़ल है का बाबू सुनत ना है रुको बाप रे बाबूजी अरे ई बात पहिले किया नहि कहली कनिया जे बाढ़ि आबि गेलै अंगना में आँय सब गहूम भीज गेलै माय गे माय ई बात पहिले है कहे के चाही आँय देखियौ तऽ हमर भैंसी होत बाहरे में बान्हल ओहि भैंसी के जे है परू के बथान पर देबै आ परू के जे है भैंसी के बथान पर देबै साइकिल से हमर दहेजुआ जे है भीजैत होत के पानी में बाबूजी ओकरा गजोदर बाबू के दूरा पर सुनथिन रखबै पहिले हाय पूरा बात सुन नहीं ना दौड़ गेलखिन कथी सुनू रे तब तक तऽ पानी घुसि जेतै घर में बाबूजी घर में बाढ़ नहीं आयल छै घर में बाढ़ि नहीं आयल है? नहीं। तऽ खेती में आयल है ना? आय, उ शाम तक पहुंच जेतै। हमरा जा दिअ। बाबूजी, बाढ़ि कतौ नहीं आयल छै। ये सब सामान उठा के हमरा गजोदर बाबू के दूरा पर रखे के है। बाबूजी, ओकर सुन, दूरा सुन, ऊंचगर है। चुप होथिन पहले। हम माय के बारे में कहै छी, माय के बारे में सुनथिन ना तऽ हिनकर दिमाग चकरा जेथिन। माय के बारे में? हाँ, माय के बारे में तऽ पूछत नहीं। भरि गांव में साउस देखने छलियै, लेकिन माय जी के साउस नहीं देखने छलियै। एहि बेर तऽ रिकॉर्डे तोड़ि देलखिन। खाट तोड़ देलकै? केकर खाट? खाट नहीं तोड़लखिन, रिकॉर्ड तोड़ देलखिन। चाह के देखथिन अपने आँखि सँ। कनिया, की कहै ला चाहै छी, की बात है से खोल के कहू। हम हिनका समझा नहीं सकबै। चलथिन, देखथिन अपने आँखि सँ। आँखि से? चलथिन। चल। ई छिछियलिया के कथी बात सुनि रहलियै से नहीं जाय। आय, चल उठा। अथिन, चल जाके देखथिन अपने सँ। जादू कोनो छुपल मुस्कान में अहाँके, जादू कोनो छुपल। देखियौ धोतिया के बुढ़ारी में मुस्कान भरि रहल हन नमनमा संगे। साला हम की करू की नहीं से नहीं जाए। मुँह देखा गेलै दीवाना जहिया सा नैना लड़ल मुस्कान में। ई चाल चलन के बहुत खराब औरत है। सब दिन से हिनका कहै छी तऽ पता नहीं। ओहो नमनमा के चलते। मुस्कान। ए ए ए नमनमा, ई कोन अहाँ के छिचा बिचा आइला? जा। ई कोन छिचा बिचा यहाँ के? बाबूजी, कनि सरोजनी साथे हप गप कऽ लेलियै तऽ हिनका कथी लए छाती फाटै छै? आँय? रे, यहाँ सरोजनी संगे हप गप करतियै तऽ हमरा छाती नहीं फाटतै, बुझलियै? लेकिन ई सरोजनी नहीं है। सरोजनी नहि हेतै, हमरे ई सिखबै छथिन। ई सरोजनीये है ना? अच्छा, ई सरोजनी है तऽ ई क्या है? ई क्या है? देख लियो, देख लियो। कनिया, अहाँ अहाँ एतऽ छियै? हाँ, हम एतऽ छियै। तऽ ई के है कौन? देखा दै छी अखने। ई के है? हम देखा दै छी ना, ई किया मुंह घातै? ई तऽ दुल्हिन बनल है आ काल्हि के नवकी कनिया। खोल, खोल धोतिया, मुंह खोल के खोल ना। बाप रे, के है? या देखियौ, देखियौ। बाप रे बाप, बेजंती माला के। ई हमरा साथे की भऽ गेलै? या केहन भऽ गेल गे? आँय, लोक बूढ़ होइ है तऽ अपन जे है चारि चलन खत्म कऽ दै है, आ जँ जँ तू बूढ़ होइ छै तऽ फैशन में चूर रहै छै। आँय, आ देखाबै छी नमनमा के? तू नमनमा के देखाबै छी गे? है माय, जब छलखिन ई तब तऽ बाजैके चाही ना से हम छियै मेहमान। आइ एको बेर बजलखिन? मेहमान, ई बाजऽ तऽ देबे नहि करै छलखिन, तेँ हम गुबदी लादने रहियै। तेँ गोबर गोबर अहाँ गीत सुनै छलहुँ खूबे। बुढ़ारी में जे नाक कटा के छोड़ देलक धोतिया, नाक कटा के छोड़ देलक। हिनकर नाक की कटलखिन? नाक तऽ हमरा सबके कटा देलकै। बाप रे बाप, की सोच के आयल छलहुँ ससुरारी में, कोन शौक मान लऽ के आयल छलहुँ से जाइ छी 5 दिन रहब, आँय, आबिते आबिते तेहन घटना भऽ गेलै से हम तऽ मुँहो देखाबै लायक नहि छी। कतऽ नुकाउ, नहि नुकाउ। बाप रे बाप, हगे ये कमाल नहीं कर बुढ़ारी में कमाल। हिप्पी के उड़िया बैठा का हिप्पी के आय जो ना और कटा ली है आ भो के छिलवा ली है। जो यहाँ से जो ना तो सके थथिया कहीं के बूढ़ भेल जाय है फैशन में जे है कोनो कमी नहीं, कोनो कमी नहीं। आय बाप रे बाप, हमर तऽ नाक कनी धोतिया कटा देलक, नाक कन कटा देलक। आय, केकरा कहबै के पतिएतै? आ जकरो कहबै सेहो गरिएतै। आय रे, कोनो चीज जे है उम्रे के हिसाब से होइ है। आय, जब साउस करते फैशन तऽ पुतहु रहते कैसन? रे, कोनो चीज उम्रे के हिसाब से होइ है।